छलहुँ बाजारमे, प्राण छलए घरे पर। सभटा काज हमर पड़ल छै, एक आबा तऽ बर्तन छै आ कतहुसँ मेघो चलि एलै। जाइ छियै पहिले बर्तन माँजि लै छियै, तखन हम से कोनो काज करबै। गै माय, बर्तन तऽ हमर माँजल छै, हमर बेटी माँजि कऽ रखलकैए। देखियौ, आ हम अपसियाँत छलियै बाजारमे जे हमरा सभटा बर्तन पड़ल अइ, बाहरमे कपड़ा अइ, काज अछि। हमर बेटी केहन कऽ झलका कऽ एतेक रास बर्तन आइ पहिल दिन मजलकैए, चानी जकाँ झलकै छै, लगै छै कि जेना बगुलाके पाँखि रहै। आ हम सभटा काज छोड़ि देलियै बाजारमे जे दूटा फल लेतियै नुआ कऽ कि हेमवला दूटा सुइया लेतियै, ताग लेतियै, नहि लेलियै, कहलियै दोसर दिन लेब। आ बेसिन तेसिन सभटा चमका कऽ मजलकैए। देखियौ कतेक सुन्दर लुरि बड़ छै, कतेक। आइ तऽ हम तरि गेलहुँ। लोक कहै नहि छै जे बेटी माय रानी आ बुढ़ारी भरत पानि, ताहि दुआरे हम बेटीसँ काज नहि करबै छी जे जायत तऽ के ओते सुमिरत, आ पढ़ै लिखै छै तऽ हम काज नहि करबै छी। लेकिन आइ तऽ हम गदगद भऽ गेलहुँ। देखियौ एतेक रास बर्तन माँजि लेल। जाइ छी कनि शाबाशी दऽ देबै तहन ने मोन खुशी हेतै। आ हमरा से बाजार गेल नहि होइए, आ होइ छलै कि जे काज कऽ लैतहुँ। आ बड सुन्दर, जाइ छी कनि शाबाशी दऽ देबै। भेलै।